हम तऽ गाँवेमे रहै छी आर अपन मिथिलामे सेहो रहै छी। अगर कर कुटुम्ब सबमे देखबै कनिको टा अगर काज हैत, अगर छयोके निमन्त्रण अगर खुएथिन तऽ अहाँके निमन्त्रण दऽ देता जे एबे करबै, गिन कऽ ब्राह्मणके निमन्त्रण देलियै तैँ एबे करबै। धोखासँ अगर हुनका ओतऽ अहाँ नहि गेलियनि तऽ ओ अहाँके इन्तजार करता आ कहता कि जे एह कोनो ई नौकरी करै छलैए, बाहर सबमे तऽ लोक नौकरी करै छै, दिक्कत छै, छुट्टी नहि दै छै, ई तऽ बिजनेस करै छै ने, शटर कनि खसा कऽ पाँचे मिनट लए अबितै आ चलि जइतै तऽ की भऽ जइतै। अगर अहाँ धोखासँ ओहि कुटुम ओतऽ नहि गेलियै तऽ ओ कुटुम सब कहता कि आब अकरासँ कोनो रिश्ता नाता नहि राखब, एकरासँ कोनो रिश्ता नहि नाता राखब, आब हमहूँ नहि जेबै एकरा ओतऽ। आ इएह गलती अगर परदेसिया भाइ सब अगर कऽ देथिन तऽ हुनका सब लए धनो सन, एहि दुआरे जे ओहो सब बुझि जाइ छथिन कि ओ सब तऽ नौकरी करै छै ने, ओकरा सबके छुट्टी नहि ने दै छै, तैँ लऽ कऽ दिक्कत छै। आ गाँवमे हमरा सब एहन जे बुड़बक जे बिजनेस करै छथि हुनका कतहु नहि छनि बास, ने इम्हर बास छनि ने उम्हर बास छनि। अगर सत्यनारायण भगवानके पूजो करथिन तऽ नौत हकार एकटा निमन्त्रणमे एगो ब्राह्मणके अहाँके नौत दऽ देता जे एबे करबै अहाँ, गिन कऽ ब्राह्मणके देल यऽ, नहि गेलियै तऽ कहबे केलहुँ हेँ। विवाहसँ पहिने अगर चलि गेलियै तऽ उएह सभ कहता नहि बुझलहक विवाह दान नहि भेल छै, कोनो काज करै छी, छोटो छिन काज करै छी तऽ हमरा ओतऽ ई चलि अबैए। अगर विवाहके बादमे अहाँ नहि गेलियै तहन ओ सभ कहता नहि नहि बुझलियै एकरा विवाह दान भऽ गेलै, नहि कनिआँ मना कऽ दैत होइतै किए जायब, नहि जाउ। अजब गजब खिस्सा भऽ जाइ छै। परदेशी भैया सब सने अहाँके नहि रिश्ता तोड़थिन, लेकिन अहाँ सने जे गाँवमे रहै छियै हुनका सब सने तराक सने रिश्ता तोड़ऽ लए ओ सब तैयार भऽ जाइ छथिन। आ सच्चेमे ओ सब ठीके अगर अहूँ कोनो काज करबै अहाँ ओतऽ ठीके नहि एता, ओ कहता जे हमरा ओतऽ अहाँ आयल रही, हम नहिए टुनी काज केलहुँ तऽ अहाँ हमरा ओतऽ एलहुँ, अहूँ ओतऽ हम नहि जायब।